जोरे जोरे कगा हमरा साजन के बजा, जोरे जोरे कगा हमरा साजन के बजा। कहिया घरे एथुन सजना खबर तू बता, कहिया घरे एथुन सजना खबर तू बता। जोरे जोरे कगा, जोरे जोरे कगा हमरा साजन के बजा, जोरे जोरे कगा हमरा साजन के बजा। आइ पता नहीं किया कागा भोरे से कुचर रहल छै, आ जब कागा कुचरे छै एकर मतलब कोई न कोई घर आवे वाला छै, लेकिन के आवे वाला छै? हम परदेसी छी अपन गाम एलौहन, सीता मैया के धरती मिथिला धाम एलौहन। अपन गाम एलौहन मिथिला धाम एलौहन, हम परदेसी छी अपन गाम एलौहन। बाबू हमर फोन केने छलखुन जे बौआ सब दिन तू परदेसे में रहबीही, आय कि कुछ दिन कम से कम घरों पर रहबीही का। आ सही बात है, विवाह के हमरा जे है 15-20 दिन नहीं भेलै आ घर छोड़ के परदेश चलि गेलियै। ताहि दुआरे जे हम 1 महीना के कंपनी में से छुट्टी लऽ लेलियै हन, अब जाइ छियै घर पर, अब 1 महीना घरे पर रहबै का। रे परदेश तऽ जाही के है आ अबे के है, कम से कम घरों के देखबाक चाही। नक्षत्रपुर वाली छियै? हाँ हाँ, की बात? एगो बात कहू? की ये? बहुत खुशखबरी बात कहै छी। खुशखबरी छै? हाँ। बाजू ने की बात? पाहुन बाहर से वो अपन गांव एलखिन हँ। पाहुन गांव एलखिन हँ? हाँ। आ ये तऽ गांव एलखिन तऽ अपनो घर एबे करथिन। केना ने औतै, ओकर परिवार छै तऽ केना ने औतै? ठोपी ने तकाय दैए से कतऽ गेलै हँ? ये भोरे भोरे लाल काका के छत पर गेलै गेहूं पसारे ला, अभी तक छौरी कहाँ एलै ये? ऊपरे है छते पर है। रुकू हम आवाज लगबै छी। ठोपी छै गै, कह दे ठोपी छै गै। किधर किधर बुझ पर हमर बाबू आवाज मारे किया? हाँ हाँ, कखनी ले गहूं पसारा, अखन तक गहूं में पसारे से देर भगले त आवाज नहीं मारता है। हाँ बाबू की कहै छह? कखन गेली छोट पर नीचा नहि उतरल हो छौ? हम बाबू गहूं पसारे में देर भ गेलै तें दुआरे आबै छियै। जल्दी उतर ले तू नीचा, उतर जल्दी। अच्छा ठीक छै, आबै छी आबै छी। हाँ बुझो अते देर भ गेलै त आवाज देबे करते ने बाबू। गहूं पसार देलियै, आब एना करै छी 4 गो बाते से पहिले के सुनू, हम निकल जाइ छी, चलि जाइ छी, हम आबै छियै। हाँ ई भोग ले रेडियो में से नहि के ई राइते से नहि बाजि रहल यऽ। हमरा ई देने छलै दहेज में विवाह में, मोन होइया फेंकै के नहि एकरा, एकरा मिस्त्री लग हमरा दिअ पड़तै। की भेलै बाबू, केला बाजल? हाँ आवाज केना नहि दियौ, कते देर भेलो छत पर गेला गहूम पसारे में। गहूम पसारे लगलै तऽ आँय, कनी देर भऽ तऽ एते देर से पसारल जाइ छै? बाबू कथी कहै, कनी काल होता हाँ। एते टाइम लागि जाइ, कोनो बात छल? तऽ कोनो बात नहि, तो जो माय लग। माय लग? हाँ। अच्छा ठीक छै, खूब हरदम तू खिसियाइते रहै केना नहि हम तोरा पर खिसियैयौ? हम जाइ छी कनी देर के लेके आ रहि जाइ एते के देर। की बात बोलू गे माँ, कला दुनू गोटे हमरा पे खिसियाल छी तू सब? खिसियेबो ने, हियां 100 काम करे के छै हमरा। कामे करे के तू जे छै? गेली छत पर गेहूं पसारे ला, ऊपरे रहि गेली। पता है की? आइ ना पाहुन दिल्ली से अपना घरे एलखुन हँ। की कहली? हाँ। सही में? सही में ना तो हम झूठ बोलै छियै। के दे के दे, यानी कि जे सपना हम छत पर देखे छलियै वो पूरा भ गेलै। आ कौआ के कुचरनाइ सही बात छै, कौआ जब कुचरै छै तऽ कोई ने कोई घर आबै छै बाहर से। हाँ हमर सपना, हमर राजा जी घर एलखुन। माय गे। हाँ बेटी। ए, ओ जब एलखुन बाहर से घर तऽ की अपना घरे एथिन? तऽ अयथिन ना अपना घरे। हाँ गई दैया गई दैया, हमर बेटी के देखी ना गे बेटी, बाहर से जे घरे एलखुन हाँ तैबे नहीं करते गए, तोरे बेदगरी करा के नहीं ले जेथुन। हाँ तै के चलते हमरा नीक नीक खाना बनावे के छै, दाल भात तरुआ पापड़ तिलौरी। आ सुन सुन, हाँ। तिलकोर के पत्ता तोड़ के लिया निम्हा ला, अच्छा से तरुआ बनेबे। ठीक छै, तिलकोरो के पात तोड़ लेबो, कदीमो के पात तोड़ लेबो। हाँ हाँ। जाइ छी। वैसे हमर बेटी बहुत समझदार छै। जल्दी जल्दी जो। सजनवा दिल्ली से एलखिन। माय, हम तिलकोर के पात लऽ कऽ सजनवा दिल्ली से। छोड़ दी रेडियो लोग के। बाबू, छोड़ दी। गलती से। गलती गलती से देख के चलै दै छी। तू अरे ते भाई के सब चीज हमरो के फोड़े के चक्कर में छै। अब की हम बता देखी पूरा थबा तो अब बाती का तो उड़ के गेलै से नहीं कही। बाबू तिलकोर के पातला बजे छलै। तिलकोर के पातल ना जाइ छी, हमरा जल्दी में छी हम। बाप रे बाप, ना हम देखलू तना तकले ले से हमरो लेबे हे गिर गेल आ देखियो के से फोड़ देलकै। आ बाती का देखो बजबो न करै छै, समाचार सुनै के हमरा टाइम भऽ गेलै हन आ से फोड़ देलकै। आब ओकरा हमरा मिस्त्री लग जाय पड़त हमरा दै लए। भैया तू गाम अयला तऽ कते नीक लागै छै आँय, आ एते दिन के बाद अयला ह, बता बता तोरा सबके हमर याद नहि आबै छलो? दाइ झोरबा बौआ आयल न? ए हाँ बाबू, अठासी भैया बाबू अयलखिन। गोर लगै छियै। आ नीके रह बेटा, नीके रह। आ बढ़िया से एला न? हाँ हाँ बढ़िया से एलियै। अगे तू की मुंह ताकै छी, पानि दहक न भैया के। अच्छा अच्छा ठीक छै, लाबै छै पानि। केहन कटला सफर? बहुत बढ़िया बाबू, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भेला। हैं कहलियो बौआ, जब तू नहीं छला तऽ घर में तऽ घर भम पड़ै छलै, आ जब तू एहि घर में एलहक तऽ देख कतेक रौनक छा गेला। हैं अखन कहाँ रौनक अयलै है? जहिया भैया भाभी के बिदागरी करा के अनथिन तहिया घर में रौनक अयतै। से तऽ सही बात कहलही दाइ। अरे हम तऽ कहै छियौ बौआ, आब तू एला गाँव तऽ जा अपन सासुर जा आ कन्या के बिदागरी करा के लऽ आब, तकर बाद देखिए चारो चांद लागि जेतै घर में। तऽ बाबू ई काज तऽ तू करबा सकै छलह ना? बुझह जैता बिदागरी करा के लऽ अबितह। केहन बात ई पगला बाजै छै। आँय ऐ रौ, दुल्हा के कोनो पता हे नहि आ कन्या के हम घर में आनि के बैठा लेतियै। आँय दुल्हा गेल छलै दिल्ली खटै लए या कन्या एतऽ असगरे की करतै, ताहि दुआरे हम छोड़ि देलियै हुनका नैहरे में अपन। तऽ आब तऽ तू गेलह न, आब रहबै दुल्हा दुल्हिन एके ठाम तऽ नीको लगतै, कते नीक लगतै। हेतै हेतै हेतै। हाँ भैया बाबू सही बात कहै है। अरे भाभी रहते ना तो और खुशहाली आबि जेतै आ हमरो बड्ड मन लागतै भौजी जरे। हाँ कहलियो आइए भौजी के बिदागरी करा के लिया भैया, हम चाय बना के लाबै छियो की? ठीक ठीक जा आबा बौआ आबा। बाबू आय खेती बाड़ी के की भेलै, भेलै कि नहि धान सब? की धान सब उपजतौ बौआ, की उपजतौ? बस की कहियौ, जब से रोपनी के समय छलै तब पानि भेबे नहि केलै समय पर। हाँ देखला केना केना कऽ कऽ पटा पटा के रोपलहुँ खेती, आ देखा आ जब नहि आब पानि के जरूरत है तऽ देखा कते मुसरे धाय बरसै छै पानि। से तऽ हर साल इएह बात होइ है कऽ। ओ आब खेती पथारी में जान नहीं रहलै, दम नहीं छै आब। अब जे चाहतै किसान खेती पथारी कऽ कऽ गुजर काटि ली से नहि भऽ सकैया। बाबू जखन तू बैसै छ तखन खेतिए पथारी के बात करैत रहै छ। भैया कहलियो जल्दी से भाभी के बिदागरी करा के लिया आबा। हाँ गे दाइ, ई चाय पी लै छियै आ जाइ छी तोरा भौजाई के बिदागरी करा के लइयो अबै छियौ। दाइ फोफी तैयारी भेल? हाँ माय तैयार भऽ गेलियै, देखी ना साड़ी केहन लगै छै? दाइ के बड़ा नीक लगै छै वाला साड़ी तोरा देह पर। नीक लगै छै ना? आइ हम अपने से पहिर लेली, तोरा कहबो नहि केलियै। तवा तरै छी? हाँ। हट तू, हम तैर दै छी। हट तऽ। अरे हम अपने छानि लै छियै। हट ना बेटी, हट ना, हम तैर दै छी, मूर्ति पहिर दे। आइ भर तू छ बेटी तऽ छानि दै छै, आइ आन दिन के आके करतै? तू तऽ अपना सासुर चलि जेबै, फेर तऽ अकेले हमरा करे धरे पड़त सब काम काज, अकेले करम, ताहि अकेले दुआरे करबा तऽ कहै काटी छियौ ने, जब तक छियै हम तब तक हम काज कऽ दै छियै। आँय ठीक छै ना? हाँ। आ फेर सासुर जे चलि जेबै तऽ तोरा अकेले बना बना के बाबू के खिबऽ पड़तौ, टाइम की टाइम कहियौ पर बेटी? चाय पानि नाश्ता भूजा सब कुछ। तब बाबू के याद अयतै, बड़ जे हमरा डांटैत रहै ने, फफी तू एना करै छै ओना करै छै, टाइम पर नहि देबही तब देखिन तोरा बाबू कते बात कहतौ। केकरा से पेट के बात बतियावे बेटी, तू नहीं रहबी त अगना में रह चली त केते निक लगै छलै, बुझै छलै छन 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 घर अगना करै छै, आ चलि जइबे त तनको नहीं नीक लागे। हे बही कान लगलै, कनबी तू फेनो, लोग हंस के अपन बेटी के विदा करै छै ना, अते दिन के बाद हम सासुर जाइ छै तू कानै छै। तू छै बेटी तो हरदम पूछे छै मैं के चाय पी ले, पान पी ले, खाना खा ले, आ तू जे चल जेबे त कौआ काटी लेखन अकेले अंगना में बैठल रह, ना कोई पूछे वाला ना हंसे वाला के। नहीं काना, हमरो कने बेटिया। बेटी my तू कौन ने, तोरा कहियो शिकायत के मौका नहीं मिलत, अपन बाबू के पाग हम कहियो नीचा नहीं होते देबे, से त बेटी कहियो शर्म के मारे नहीं झुक देबे हम। से त बेटी हम तोरा पर पूरा विश्वास है। अरे हम तोरा जन्म देने छी त हम पूरा जाने छी हमर बेटी कैसन है नहीं है। पोखरी के माँ कहाँ गेलहुँ? ओ अइलो। हमरा लऽ लेलियै कुर्ता एगो पैजामा। कुर्ता पैजामा ले लेलियै? हाँ। बढ़िया कैला, लाल पियर ले लेलियै ये। आ ई के कर छै? ई समझ ला एगो लऽ लेलियै। सब में ले लेलियै। हाँ। बढ़िया कैलियै, कनिके किया तऽ सबके कपड़ा लत्ता देबे के पड़ै छै ने। तऽ केना के देबै? हाँ। दाय, एक पल्ला साड़ी तऽ दैये देलियै, एक पल्ला साड़ी आओर पेटी में नैहरा में तो नानी देन छलैया, धऽ लिअ ओहो पेरियावा सासुर में। माय छोड़ ने, एगो साड़ी पहिरलियै ना, ओ नानी देल साड़ी तू यहाँ पहिरिए। आ बौआ के मूड़न में गेल छलियै, भौजी देन छलै एगो साड़ी, ओहो रखि लिअ। हम रखि कऽ की करबै? हाँ, सबटा पेटी खाली कऽ के हमरे दऽ दे, तू कथी करबी? नहि कानू, माथा दुखिया लागल। तोहर बात कते गाने छै से नहि सुनते साथ। ई केना निकालू? एक एगो बेटी चला, वो सासुर चल तऽ नीक लागत हमरा अंगना में। बेटी थोड़े दुख करते, तीन घर में शादी कऽ देलियै से राज करते। अरे से तऽ है, केहनो घरे बियाह होइ छै तऽ बेटी के माय के भावना होइ छै ने, केहन घर में बियाह भेला, सासुर में जाकर केना रहत नहि रहत, नीक से सास ससुर रखतै कि नहि रखतै, ओ सबके टेंशन होइ है ना। आँय? खानदान नीक छै तऽ रखते नहि केना बढ़िया जेतै? अरे से तऽ हम बुझै छियै खानदान नीक छै, ओकरा पेट में घुसि कऽ नून नहि देखने छियै से हमर बेटी खूब मन तलिए, पता नहि मजा के केना रहतै। के छी अंगना में? पाहुने ने। पूरा कुर्सी दै छी। दाय, अपन अपन बच्चे। औ पाहुन, बैसू। बाबूजी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। और सब बढ़िया छै? हाँ, सबटा ठीक छै। से अहाँके ठीक, अहाँ सब ठीक छै ने? हाँ, हमरो बढ़िया यऽ। कने चाह पान दिअ ने। हाँ हाँ, दै छियै, दै छियै, चाय पान दै छियै। बाबूजी। हाँ। तब कहियौ, खेत पथार सब जे है बढ़िया जकाँ भेलै कि नहि धान वाला? पाहुन। भेलै की, तब ओ जे चाही से नहि भेलै, रौदी के समय। माय, आइए एलियै हन, घर गेल छलियै, घरके लोक सबसँ भेंट मुलाकात केलियै हन आ बाबू कहलकै एना एना बात, जो कनिया के विदागरी करा के लाग। बड़ नीक केलखिन। कते फेर एतऽ आबि गेलियै। बाबूजी, रखतथिन रखतथिन। गेता है, प्लेट लाबो ने, पाहुन के दूगो तरुआ दै छी खाय ला। ला देख दाय, तू ताले तैयारी कर, हम पाहुन के दै छी तरुआ। रख कनि, पाहुन लिया, नाश्ता कर लिया। माय, एहि सबके कोन जरूरी छलै का आय? ए, कहाँ कुछ है, दूगो तरुआ तैर लेलियै ये। पाहुन, खाना सब खा के ने जेबै? क्यों नहि के चलि जेबै से कहू। अच्छा, जब भेलै, जमा भेलै, छै। भेलै। कहलहुँ पाहुन, अहलियै तऽ 5-6 दिन रहू तब जायब। केहन बात अहाँ करऽ छी? हम विदागरी कराबऽ ला एलहुँ हन तऽ रहै ला एलहुँ हन? बिदागरी खराबे लेल तऽ जेबे तऽ करबे करते, आ 2-4 दिन रहब, गाँव घरमे घुमि फिर लेब, नीक रहते। तऽ सब कहते गाँव घरमे देखी दमाद एलै हन हुनकर लग। से सब नहि हैत, हमरा कनि विदागरी चाही तऽ चाही। पहिले खाना सब खा लिअ प्रेम से, हेबे करतै बिदागरी, ओकताइ के कोन बात छै? बाबूजी, सबटा हेतै घरे पर। भऽ गेलै नैया, तरुआ खड़ा नहि भऽ ई गेलै? तऽ कनि मनि से पेट भरि जाइ छै। अभी छी, बैठ बैठ, पैर ऊपर रख। केहन सुखल पैर लेखा जाइ छै आँ? रंग ढंग रहै छै तऽ कते नीक लगै छै। कहलियै बेटी। हाँ माय। सासुर जाइ छ तऽ सवेरे सकाल उठिह, किया तऽ तू एतऽ लेट से उठै छलह तऽ हम खाना पीना बना लै छलियै। ओतऽ सवेरे उठिह तऽ नीक रहतै, किया लेडीज कतौ भी सवेरे सकाल उठै छ। आँय, 500 सुतल रहतै तऽ उठिह, अगना घर बहार लिह, बर्तन बासन मीज लिह, चूल्ही कौला नीप लिह, घर द्वार सब नीप लिह, किया तऽ पाहुन जे सुति कऽ उठथिन आ हुनकर पैर जे पड़तनि नीपल पोतल तऽ कते नीक लगतै। आँय, कहल जाइ छै मरद पुरुषके गोर बासी अगना घरमे नहि पड़क चाही, नहि नीक होइ छै। आ हे दाइ, खाना जे बनैह तऽ भात कनका लिबा दिह, किया तऽ तोहर ससुर बूढ़ वृद्धा है ने, लिबा देबह भात, खायमे हुनकरा नीक लगतै। आ एगो बात आरो दाइ, आँय, ननद जे है तोहर, ओकरा ढिल्ली कऽ दिहक, माथा कान बान्हि दिहक, किया तऽ ओ खुश रहता तऽ तोरो खुश से रखता। जे कहबह से आनि देता, पानि आनि कऽ देता, ओहि काम काजमे काम कऽ देता, तोरा कते नीक रहतै। आँ, आ बढ़िया से रहिह आ जते बात सिखेलियह सब ध्यान कैले रहिह। ठीक छै माँ। हाँ, ई नहि जे तू जाके ओतऽ नहि कोनो काम करबह तऽ की कहतै गे माय की सिखेलकौ, माय नहि कुछो सिखेलकौ, मना काम नहि करिह। देखै छ गाँवमे सब केना कहै छै, नक्षत्र वाली कते नीक काम धंधा करै छै घर दुआरमे, कोइ हमरा दूसैया? एहिके चलते हमर नाम गाम नहि हँसैया। नीक से रहिया आ बढ़िआँ से रहिया बाबू हमर के। जहिना तू कहै छी तहिना रहबै माय, शिकायत के कोई मौका नहि देबो, हम सबेरे उठि जेबै। हाँ। भेलै तैयारी कि नहि भेलै तैयारी? तखन से लागले छियै हैं? हो गेलै। अरे बेटी, नीक से रहिया, के तऽ तू चलि जेबा हमरा तऽ नीक नहि लागत। जल्दी करू, बड़ लेट भऽ गेलै। भऽ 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 गेलै पाहुन, भऽ गेलै, ओतैयो नहि। खाना खा लिअ ने कनि। भऽ गेलै बाबूजी, भऽ गेलै, नाश्ता खेलियै ने, भऽ गेलै, लेट चलू। देखियौ, केनाहितो खाना खा के जेबै ताहिमे, ओना जेबै तऽ कते हमर मोन अथी हेतै कनि। बाबूजी, भऽ गेलै, ओहिसँ कोन जरूरत नहि है खाना पीना के। कहलियै पाहुन, हमरा दाइ से कोनो गलती उलती हो जेतै तऽ हम माफ कऽ देबै, किया तऽ बच्चा वाला माय के कोई चीज के अथी ध्यान नहीं है हमरा। माय, कोनो चीज के दिक्कत नहि हेतै। दियौ। पाहुन, एगो हॉर्लिक्स कीन के दऽ देबै आ तकर बाद बिस्कुट सब कनि दऽ देबै भोज के। ठीक छै बाबू, नीके रहतै। चलै छी। नीके नीके। दाइ, खूब खुश रह पाहुन, चल। पाहुन। हाँ हाँ। कथी पर लऽ जेबै? गाड़ी सड़क पर लागल छै। ओ सड़क पर लागल यऽ गाड़ी? हाँ। नीक लेकिन दाइ, कथी लए कानै छै दाइ? तू जाइ छै तऽ हमरा नीक केना लागत? रहै छलै तऽ खूब हमरा खीबै पीबै छलै। बाबू, तोरा दुनू के भारी याद हमरा याद, सासुर में केना रहबै माय? हमरो बहुत याद होते बेटी। तो नीक से रे, बाबू के भेज देबो हम 2-4 दिन के बाद। बेटी गे बेटी। बाबू, जे भी गलती सलती भेल हो तो हमरा तो माफ कर दिया। तोरा दुनू गोटे के छोड़ कर हम सासुर जाइ छियै, पता नहीं सासुर से कहिया अयबा नहीं अयबा, की देखने। माफ कर दिया हमरा। दाइ, की बाजै छी? जहिया तोरा मन हेतौ तहिया तू आबि जाइया। की बात बाजै छी? सब दिन लगे थोड़े छोड़ि देबै हम तऽ तोरा जाइते आबिते रहबो भेंट करै लए। आवल करियो बाबू, आवल करियो तू। तू नहि बिसरिया, हम तोरा तऽ नहिए बिसरै छियौ। खाली पाहु, गरीब घर के बेटी न को तो आयल है न गेल है, कोई गलती हमरा बेटी से हो जते तो ओकरा माफ कऽ देबी। माय, अहाँ कोनो बातके चिंता नहि करू, अहाँके बचियाके कोनो तरहके दिक्कत हम नहि हुअ देबै। जल्दी चलू, चलू, लेट भऽ रहल छै, ड्राइवर सबसे हल्ला करैत हेथिन। बेटी के बेटी। चुप भऽ जा, नहि कर, चुप भऽ जा। झटक के चलू ये, दिक्कत है बाजू ये, झटक के चलू ये, दिक्कत है बाजू ये, एना नहीं रहू गुमसुम ये हमर गाँव वाली कनिया, एना नहीं रहू गुमसुम ये हमर गाँव वाली कनिया। अरे सवेरे आयल रहतियै, लेकिन अहाँके घर पर ततेक नहि जे लेट लागि गेलै जे मत पूछू। आँय उधर से अहाँके जे है माय कोने लागल, उधर से बाप कोने लागल, ताहि पाछू बुझियौ कि समय तऽ लागि गेलै। आ हमरा घर पर से फोन पर फोन आ रहलै हन। हमर बाबू फोन केलकै कए बेर, हमर बहिन फोन केलकै कए बेर, है ने, जे अब एतै तब एतै, ओतै लेट लागि गेलै। गेदाय गेदाय छै। की बात? की करै छै तू घर में? अरे पढ़ाई करै छलियै। पढ़ाई तढ़ाई बंद कर आ जा थाक सब दूगो चारि गो तलवार सब उल्टा भागल जा। तलवा छलियै? हाँ। कथी ला? जे तोहर भैया तोहर भौजी के लऽ कऽ एलौ हन। ओ भौजी आबि रहल छै। हाँ। दैया के दैया कते नीक के नीचा में हो गई के गाँव वाली भौजी जे रहतै घर में तऽ बाप रे बाप हमरा बड़ नीक लगतै। बाबू बौआ एल हाँ। भैया आबि गेल हँ। आ भौजी? भौजी। हाँ। दाय भौजी नहीं एलो। भौजी नहीं एले? नो। अरे तू चुप रहा, भौजी नहीं एले कहा। भौजी मन खराब हो गेलै भौजी के। ऐसा होइए नहीं सकलै हा। भौजी हमर भौजी आबि गेला। कन्या कन्या एल आ निके रहू, निके रहू, निके रहू। गदा गदा कितना नीक लागे छै, कते नीक लागे छै बाबू भौजी आबै छै। आ तू झूठ पर झूठ बाजैत रहै छ ना। आब तोहर जे है सब कष्ट दूर भऽ गेलौ, आब एकोटा काम काज नहि करऽ भौजी, पड़तौ। चलू अहाँके बेड घर में जाओ, घर में जाओ। ई देखियौ, इएह घर में आब अहाँ रहब अपन। लिअ देखियौ। बाबू तू जा ना घर से बाहर, हम भाभी के देखाबै छी ना सब ओ चीज। देखा दे, देखा दे। हाँ। झूठो के तू पीछे पीछे चले रहा। भौजी यहाँ बेड है आ यहाँ बेड पर अहाँ और भैया सुतबै। देखा दे दाई, सबटा चीज सब देखा दे। अरे हम कतऽ देखा कतऽ दै कोन छियै। चीज है राखल, हाँ, सबटा देखा ठीक छै। दे। भाभी बैठू, बैठू देता पर, हम एगो चीज लऽ के आबै छी 2 मिनट में। गे माय, गे माय, गे दैया, गे दैया, गे कते बड़का घर छै। गे माय गे, गे में एगो 21 गो, 121 गो बोले लागल छै। हमरा सबके घर में एगो डिब्बा सब हो जाए है। गे दाय, गे दाय, एगो एगो लोल वाला चाकू, एगो कते लोल वाला चाकू, अगर ऐसे केकरो खून कर दे त की होते। गे दैया गे, गे माय गे, गे कते बड़का टीवी गे, गे ये में त बहुते बड़का देखेतै मुँह कान, बहुते बड़का देखेतै। कते बड़का घर है, एहि घर में केना हम की करबै। गे दैया, गे दैया, हमरा तऽ कुछो नहि बुझाय है, केना के की करबै। भाभी ए मरा, ए मरा, घुमि लेलियै पूरा घर एने बैस। देखै छलियै। कहली कि ई फूल छीट जाइ छी की अहाँ और भैया। आ? ई फूल केना छीटै छियै? अरे जब नया नया कनिया आबे है ना हाँ। तऽ ई फूल छीटै हमरा सब में। हाँ। ओ, हम सब एहि फूल लऽ के पूजा करै छियै। एहि फूल लऽ के पूजा नहि होइ छै, पूजा बिस्तर पर छीटल जाइ छै। ओ। हाँ, बढ़िया से छीट दै छी कि हमर भौजी आ भैया गम गम करतै, गम गम करतै। भौजी हाँ। आब बैसू, अहाँ बैसू। हाँ, ठीक छै। एतऽ पर बैसू ना, चौकी पर। हाँ। एहि पर बैसू, बैसू। हाँ। हाँ। फूल लऽ केना बैठ रही? फूल लऽ के पूजा करै छी तऽ हम बैठ केना रही? अरे भौजी फूल लऽ के पूजा होइ छै, अहाँ बैसू। जा जा। अरे की भऽ गेल भौजी? पैर पीछे गेल। अरे ठीक से अहाँ नहि उठबै तऽ पैरे न फिसलतै। उठू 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 उठू। हाँ। दाय। हाँ भैया। जो जो तू पढ़ ली ग, हमरा आराम कर दे। भैया ओना हमरा कोचिंग के समय भऽ गेलै, हम जा रहल छी। ठीक है जो। बाबू दाय। कहलियो की? आब तऽ पुतहु चलि एलो, आब तऽ सब चिंता फिकिर खत्म। आब हमरा काम करे के घर के कोनो जरूरी नहि छै, भाभी सबटा करतै। हम जा रहल छी कोचिंग, ठीक छै? अच्छा जा। हे दाय, हे पढ़ाई लिखाई पर ध्यान दहक। आब तऽ देख, पहिले नहि रहै छला भौजाइ तऽ सबटा काम काज तू करै छल। सही बात। आब तऽ भौजाइ चलि एला, आब तऽ जते काम काज हेतै सबटा भौजाइ तोहर करतह। हाँ, हाँ। आब तऽ तोरा टेंशन करैए के नहि छ कि घरमे की काज भेलै या नहि भेलै। आब तो तोरा खाली पढ़ाई पर ध्यान दै के छौ। हाँ। जा। बाबू, गांव वाली भौजी जे एले है से अपन घर कते सुंदर लागे छै ना, चार चांद लागि गेल छै घर में। हाँ। जा छै बाबू, बहुत लेट भ गेलै। जा। ठीक छै। ए, बाबू के कहू चाय चाय बना देतो। अच्छा अच्छा, हम कहै छी। बुझ पड़े अहाँके ज्यादा थकावट भऽ गेल की? थकान तऽ छै। चाय बना दिअ एक कप। जाओ, एक कप चाय बना दिअ। ठीक छै, हम बनेने अबै छी। ठीक। जाओ। ओ कनिया एलहुँ? हाँ। कहाँ जाइ छी? बाबूजी, चाय बनबै जाइ छियै। आ, हमर तऽ मुँह के बात अहाँ छीन लेलहुँ। हमरो मन छल कि चाय कखन बना के देत कनिया ई अपना हाथ से। एह, एना करू, एक कप हमरो हिस्सा बना लेब। जाउ जाउ। ठीक हम छै, कनि बाबूजी। कुला आठमन केने आबै छी नीचा से। ठीक छै। जाउ। जाथुन। बाबूजी कहलखिन एक कप हमरो ला बना लेब जाउ। एकर मतलब भनसा घर एनिए छै। हाँ, भनसा घर एनिए छै। केदा केदा भगवती घर छै। गे माय गे, कते नीक नीक मूर्ति छै, कते सुंदर लागे छै मंदिर। जय हो माता रानी, जय। गे दाइ के, कहाँ कतौ से भनसा घर बुझाइ छै? आँय, ने कतौ जारनि देखै छी, ने चूल्हा देखै छियै। कहाँ कतौ चूल्हा छै आ ने कतौ जारनि राखल छै। हम कथी पर बनैयै? कथी पर बनैयै हम चाय? आँय, कथी पर बनाउ हम चाय? हमरा तऽ कुछो नहि बुझाइ है। कहाँ कतौ छै जारनि? कहाँ कतौ छै? ककरो से पूछू? दाइयो नहि छथिन जे ओकरो से पूछतियै। केओ तऽ चलि गेल, चलि गेलै ओ। कोना कऽ बनबी चाय? कोना कऽ बनाउ? नहि कतौ जारनि के तऽ पता छै, नहि कतौ चूल्हा के। तऽ चाय के मुँह में बना लियै? हँ। कनिया, बनल चाय लाबू तऽ बुझा। हमरा की कहै छी? कहू, की कहै छी? कहलियौ हन। हाँ। जारनि कतौ देखबे नहि करै छियै आ ने चूल्हा देखै छियै, तऽ चाय हम कतऽ बनबियै? बुझहक, माटि के चूल्हा ये? हाँ। आ जरना के बात करै छियै? हाँ। बुझा, हे भगवान। नहि दू चूल्हा है, ने एक चूल्हा है, ने तीन चूल्हा, कोनो नहि छै। तऽ हम कथी पर चाय बनबियै? ये कनिया, ये सब खाना पीना नहि खाइ छथिन? अरे, खाना पीना खाइ नहि छियै तऽ आँय, फूले सुन के रहै छियै। बात जे बाजै छी ये, अहाँ जे खोजबै टाइल्स मालबर वाला घर में माटि के चूल्हा आ जरना खोजबै तऽ कतऽ से मिलत आँय? तऽ कथी पर खाना बनबै छै एहि घर में तऽ? अरे, एहि घर में खाना बने, देखियौ, या देखियौ, हबे देखै छै सामने जे राखल ये, देखियौ। सामने? कुकर सब जे राखल ये। कथी? आ देखियौ, नहि विश्वास होइए अहाँके? आँय? कथी छल? ई जे देखै छै ई? हाँ। ई गैस चूल्हा छै, बुझलियै? ई चूल्हा छै? ई चूल्हा? अरे, आइ तऽ बेटा चूल्हा पर केना के खाना बनतै? आज बेटा चूल्हा पर को खाना? अरे, इएह चूल्हा पर केहन केहन हांडी चढ़ा दै छियै तऽ सीज जाय एकर। अहाँ बात करै छी। इएह चूल्हा पर बनाउ चाय आ बना के जल्दी से लाउ। आब देख लेलियै ने चूल्हा आ जारे जारनो सब, सब इएह में सेट छै। ठीक। बुझलहुँ? ठीक छन, चल। हाँ, बनाउ बनाउ, हम कनि आबै छी नीचा से। ठीक छै। नीचा से टहलने आबै छी। ठीक छै। एक गोटा आयल है हमरा से भेंट करे ला, कनि देखने आबै छी ओने। तब बना के लाउ। कते देर लगा देलकै ई। कहले कखनी चाय बना के लबे ला, अखन तक की कर रहल से नहि जाय। भेल गे? हाँ। चाय भेल? बस बने रहल छै। अरे वाह, आइए एक सस्पीन पानी अहाँ भरि देलियै। आँय, बुझौ तक। अरे, एते चाय के कहलक बनाबे ला? बाबूजी पीथिन ना तो हुनको खातिर बनेलिएगा बाबूजी और अहाँ दू गोटे चाय पीबै ए तऽ दू कप चाय बनाबे के लेल एते अहाँ जे दूध पानी धऽ देबै आँय तो ओते में कथी ज्यादा भऽ कप गेलै से नापि कऽ देल जाइ है दू आदमी के बनल तऽ दू आदमी के तीन आदमी के भेल तऽ तीन आदमी के ए बौआ रे रे कथी ला दबा रै छी कनिया के आँय कनिया चाय बनल ओ बाबू दू आदमी के चाय जे है एक सस्पिन जे है दूध आ पानी मिला के बना रहले हैं एक सस्पेन बना ले एक सस्पेन बुझ बुझहक रे बौआ की बतैयौ तोरा एक बेर गेलौ चाय बनबै लए तऽ चूल्ही तोरा कनिया के नहि भेटै छै या देखक अरे या देखक आ तकर बाद दोसर बेर चूल्ही पजारै लए सलाइ ताको आ हम कहलियै एहिमे सलाइ के कोन जरूरी छै तब अपने से आँच पजारि के आ तकर बाद देखा देलियै से आब दी बाबूजी चाय बस ना ई देखक ना अपन गिलास में लऽ ले चाय से अल्लाह बुझा। राखि दै छियै हाँ ये कनिया आँय ये एक आध गिलास के चाय पीते ये हे भगवान बुझक आ ये अहाँके कहलू कप में नहीं लाबै ला कनी कनी आ एक आध गिलास अहाँ भरि देलियै चाय ई भरि भरि के के चाय पीते अरे वाह सब आदमी इकट्ठे छ अरे तोरी के चाय बनेल के भाभी भाभी कनी हमरो चाय दिया पानी दिया दही दही चाय दही हाँ चाय ना चाय ला भाभी हमरो चाय दिया बाबू की कहै छ आबै छी जे थाकि जाइ छी हम ला ई भेलै एगो संस्कार आ ओते बड़का बड़का गिलास में यहाँ भरि भरि के चाय देने छलहुँ हमरा सबके पेटे हरहरा देत भौजी एते चाय केकरा ला बनेलिए है अरे एक दू तीन चार और भी आदमी छै नीचा की ना ना बाबूजी ये दाइ की बतैयौ तोरा कनिया के कहलियै दू कप चाय बनाओ हाँ एक कप हम पी लेब आ एक कप हवे तोरा भैया पी दीतो आ से देखी न दू गिलास देखी चाय भरि भरि के हमरा दुनू बापूत के आयल छल दै दे आँय आइयो भौजी अहाँके माय बाप संस्कार नहि सिखेला आ अरे दू आदमी छल तऽ दू कप ना चाय बनैती रहे दू गिलास बना देलके बुझो आइयो बाबू भंडारा चाय आ जो बना के उसन के फेंक दो चुप रह ना एते बात तऽ छड़ा कहबे केलकै यार तू कथी लए ओ बाबू देखू ना पैर के ना रंगले हो जेना बुझाय कि दुर्गा मैया सबके रंगल रहे आ देखू ना गर्दन में आरो दू चार गो पेड़ रहे तेरा गाय गाय दांत फाड़ रखल हमरा दांत फाड़ दे। ए पगला गेला हन ओते के हंसले हन लोग भौजी के पहरावा ओढ़ावा देख के तऽ हमरा बड़ा हंसी लागल है कथी हंसी लागै छौ इएह दांत फाड़ फाड़ के दांत तोर बाहर जा जा अपना ले पहिले से अथी कर ओ बाबू ई गवार छै तऽ गवारे रहतै देहात के न छै संस्कार नहि छै हाँ नहि देखै छी केना मुँह फुलैले है गाय चल दांत ले चल एम्हर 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 चल बस बस कथी ला बाबू तू हमरा डांटै छ कथी ला मजाक उड़बै छी भौजाई के हैं कथी ला मजाक उड़बै छी एना जे दाँत फाड़ै छी या मजाक उड़बै छी के के तोहर भौजाई मनमे सोचतौ हैं कि हमर ननद केना करैया हमरा अयो बाबू कहै ला देहात आ गवार औरत के उठा के लिए एको रत्ती लूर नहि सिखलकै बाप माय गई गई जेहन रहन सहन में रही एलै हन कनिया ओहने नहि रहतै आँय आब नया जगह एलै तऽ नया बात विचार सिखतै आँय आ एतुका बारेमे कोनो बात पता छै कोनो बात नहि पता छै तऽ तू ननद छी ओ भौजाइ हौ तऽ तू इएह ने सिखेबही एतऽ ई सामान है भौजी एतबे ई चीज बनतै ओतबे ओ चीज बनतै तू ने बतेबही गे ठीक छै हम सिखा देबै हँ रातिमे जे खाना बनैहे ने तऽ भौजाइके लगेमे बैसा लिहऽ ठीक छै। बुझलऽ कनिया कनि ओ एतै खड़ा छी कहलहुँ कनिया देखियौ एतऽ तक अहाँ नया नया एलियै एतुका बारेमे तऽ कोनो बात विचार तऽ अहाँके पता नहि हैत आँय कते सीधा लागै छै कते की लागै छै नहि लागै छै ओहिके बारेमे तऽ जानकारी नहि यऽ ताहि दुआरे ननैद रातिमे खाना बनेतै ने तऽ अहाँ ननैदे ने बैस जायब आ देखैत रहबै केना केना खाना बनबै छै केना गैस पजारै छै केना कोन टोटीमे से कोन पियैवला पानि आबै छै कोन टोटीमे कोन खर्च करैवला पानि आबै छै ओ सब सीखने रहब तऽ ठीक रहब कोन डिब्बामे नीमक छै कोन डिब्बामे हरदि छै कोन डिब्बामे मिरचाइके बुकनी छै ओ सबटा देखैत रहबै तब ने कते दिन ननैद सम्हारि देत आँय आब तऽ अहाँके घर दुआर भेल अहेँ ने सम्हारबै घर दुआरके ताहि दुआरे ई लुरि व्यवहार सीख लेब अहाँ रे बौआ ढोरबा हाँ बाबू कहलियौ आइ पेठिया छै, पेठिया पर से जो हेतौ तऽ माछे लऽ लिहऽ, नहि तऽ मुर्गे लऽ लिहऽ आ नहि तऽ खस्सीके मौसे लऽ लिहऽ, आ रातिमे उएह चलतै। जा। हँ बाबू, ओ हटिया पर जिंदा मछलिए बिकाइत रहै बढ़िया बढ़िया, उएह लऽ लेबै। हँ, जिंदे मछली लिहऽ, एकदम ताजा, बुझलऽ? ठीक है। आ हे, बढ़िया मछली आ रोहुए लऽ लिहऽ, रोहु कनिया ठीक के है बाबू। नहि तो पसंद हेतै किया जाइ गाँव छियै, देहात के आ ना। जिंदा मछली हम लऽ लेबै हटिया पर से। जा जा। आइ नीके नुकुत बनतै घरमे। जा। आबै छियै। जा जा जा। कहलहुँ अपना दाइके गेलाइ कई दिन हो गेलै आ यहाँ भेटो घाँट करे नहि गेलियै। जते ने एक दू दिन भेट घाँट कऽ के चलि अयतियै दाइके, हमरा बड़ा चिन्ता होइए। थोड़े हम गरीब घरमे शादी केने छियै से चिन्ता होइए? कोनो चीजके थोड़े दिक्कत होइ छै। से तऽ ठीके कहै छियै, गरीब घरमे बियाह नहि केने छी। अरे तैयो चिन्ता होइ छै, माय छियै ने। कोटा सोपाके घरमे हमर बेटी कहियो नहि रहल है, केना हैत नहि हैत तकर तऽ हमरा चिन्ता लागत ने। आँय, एहि सबके चिन्ता नहि लिअ, हेतै की? तेहन घरमे छै से एकदम रानीके तरह जेते छै। एते नहि करू चिन्ता सब, सुतू। ज्यादे चिन्ता करै छी बेटी लए। गे माय गे, भोर भऽ गेलै की? कते टाइम होइ छै? 5 बजि गेलै कि? बेटी 4 बजे उठि के सबटा काम काज कर ले 4 बजे भोरमे, आ देखी 5 बजि गेलै। गे दाय, गे दाय, आँय कह तऽ नहि घर अंगना बाहर ली, नहि कुछो, सबटा काम काज ओहने पड़ल छै। अच्छा, तऽ दाइ एतऽ छै ने? कहाँ? की करियै हम, की करियै? माय कहलकै कि सबसँ पहिले उठि कऽ अङ्गना घर नीप लिहे, किएकि बासी आङ्गन घरमे मर्द पुरुषके पैर नहि पड़बाके चाही। आ हमरा बुझि पड़ै है बाबूजी दूरा पर गेल छथिन सुतै लए। अगर बाहरसँ अयथिन तऽ हुनकर पैर बासी अङ्गनामे नहि पड़बाके चाही, यहाँ दऽ कऽ अयथिन। एक काम करै छी, ओतऽ तऽ गोबर कतौ मिलबे नहि करतै, ओतऽ कहाँसँ गोबर एतै? आँय गे माय गे, हो तऽ गाय बन्धल छै। हाँ देख, एक काम करै छी, जाइ छी हम नीचा, हाँ गाय ठामसँ गोबर लऽ कऽ आबि जाइ छी आ तकर बाद ई सबटा नीप लेबै हम। ई सब नीप लेबै, एक दिसनसँ ओतऽसँ लऽ कऽ ओतऽ तक पूरा नीप लेबै। देखै छै, कोइ कहियो नीपनाओ नहि छै लगै छै। दाइ सुतले, किया उठेलियै बेचारीके? ओहो सुतले छथिन अपने, किया हुनका सबके उठबियै? पहिले काम काज कऽ लै छी, तकर बाद देखल जेतै। अबै छी पहिले गोबर लऽ कऽ, तब ने नीपबै सबटा। अरे भाई, कहाँ चलि गेलै ई? हूँ? ई तऽ 5 बजऽवला छै कऽ। आँय, एते भोरे उठि कऽ कहाँ गेलै? हमसब 7 बजे उठै छी, ई 5 भोरे भोरे उठि कऽ कतऽ चलि गेलै? खैर छोड़ू, नींद अबैया कऽ सुतै दिअ। के खटखुट खटखुट करे है? सुतबो नहीं दैया हमरा। दाइ के तऽ जोरसँ आवाज भऽ गेलै, दाइके नींद खराब होतै। अते राखि लै छी, आरामे आरामसँ जाइ छी, पहिले पानि लऽ कऽ आबि जाइ छी। हाथ तऽ बाल्टी नहि, कथीमे पानि लऽ कऽ जइयै? आँय, कुछो के पता पता नहि रहै घरमे। एहिमे लऽ लै छी। सुतल रहू, भगवान करे हम आंगन घर सबटा नीप लू, तकर बाद सब गोटे उठे। हाँ, आजू अंगना नीपल हमरा सासुर में, आजू अंगना नीपल हमरा सासुर में, सास केकरो भोरे भोरे आरती उठि गेलै, सुतबो नहि दैया, 4 बजे भोरमे हल्ला करैया। हाँ। सासुर में गे दया, सासुर में, सासुर में गे दया, सासुर में आज अंगना निपल हमरा सासुर में। ऐ, के हल्ला गुल्ला करै छै? आवाज बंद कर। बुझाइ है जे हम गाना गबै छी तऽ केकरो नहि नीक लगै। आ इएह गीत जखन हम नैहरमे गाबैत रहै छलियै तऽ हमर माय कहै छलै, बड़ नीक दाइ, बड़ नीक, अहिना नीक नीक भगवतीके गीत गायल कर। ओतऽ बुझा केकरो नहि नीक लगै है, ओहिसँ नीक चुपे चाप रहै छी। अपन नीप लै छी आ जल्दी जल्दी नीपऽ पड़तै। देखै छ, बुझि पड़ै है एतऽ कोइ नहि कहियो अंगना घर नीपने छलै, उजरे उजरे झलकि रहल है, लेकिन हम नीप कऽ पूरा हरियर हरियर करि देबै। कते सुन्दर लगतै गोबरसँ निपटायल हरियर हरियर। हाँ, और ओतबे नहि, धाय धाय नीपऽ पड़तै, फिर चूल्हा कल्हा नीपैके है आ चूल्हाके पुत्तो हमरा बनाबैके है, कियाकि एहिमे पुत्ता छैहे नहि। बड़का टोकना चढ़ाबै छियै तऽ ओ अरबे नहि करै छै, गुरकि जाइ छै, अरबे नहि करै छै बड़का टोकना। हरे कृष्णा हरे रामा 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 हरे हरे। अरे वाह कन्या, सीताराम जथिन बाबूजी, सीताराम। अरे ओ तऽ हम सीताराम जबिते आबै छलहुँ, आ ई की कर रहल छियै यहाँ? बाबूजी घर नीप रहल छियन। आँय, हिनका तऽ कनिको ज्ञाने नहि छनि। हम चलि गेल छलियै नैहर, तकर मतलब कि ओहे घर दुआर के छोड़ि देलखिन। अरे केकरो सौ दू सौ दऽ कऽ निपबा लेथिन गऽ, कते नीक होइतनि, लेकिन नहि। कहत उजरे उजरे पूरा केना है के लगे है क्या? आँय, घर अंगना हरियर हरियर रहबाक चाही गोबर से नीप कऽ। हरतबे नहि, ई नीप लै छियै तकर बाद जाकऽ चूल्ही के छछारि लेबो, बुझलखिन? आ हँ ए, मन तऽ होइए कपार फोड़ि लू। बाबूजी कनिया कनिया, चूल्ही के यहाँ नीपै लए की करै लए जेबै? अरे निकबे नहि, ओकर पुत्ता से नम्हर नम्हर बनेबै गिला माटि सँ, कियाकि टोकना जे चढ़ालियै तऽ टोकना गुरकि गेलै, कियाकि पुत्ता एहिमे छैहे नहि तऽ गुरकतै ने। ई बाप रे बाप, ई गैस चूल्हा के जते माटि लऽ कऽ पुत्ता दै लए या बुझ केहन छियै, और की करबै अहाँ? बाबूजी ओतबे नहि, गाय के गोबर से पूरा नीप कऽ चूल्हा कल्हा नीप कऽ पुत्ता उत्ता बना कऽ आ गाय के मूत पूरा घर में छिटबै, ओहिसँ शुद्ध होइ छै घर, भूत प्रेत के वास नहि होइ छै। सीताराम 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 सीताराम, की बात बाजि रहल छी कनिया, की बात बाजि रहल छी? बाबूजी हम सही कहै छी हन, ओहिसँ भूत प्रेत के वास नहि होइ छै। ए, भूत प्रेत के बात नहि छै हमरा के। ए, के छ के छ कपार फटे छौ, भोरे भोरे जगा के छोड़ दे। तो पर जाए हम फोड़ देबै। के बोले है, के बोले है? ई देखह, ई देखह, बाप रे बाप, ई सबटा ई देखह। ए, पगला गेले यहाँ रांची में भर्ती हो भाई। हैं, ई कोन दशा कर देले गैस के यहाँ पूछल कर। ओ तऽ हम गोबर से नीपै छलियै। अरे अहाँ के दिमाग नहीं है? हैं? अहाँ के दिमाग में गोबर घुसल या? अरे टाइल्स मार्बल वाला घर में अहाँ गोबर से पूरा तप देलिए घर अंगना के। बुझियो पूरा बर्बाद बन गए घर के। बुझा तऽ बाप रे बाप, बाय ई कोनो माटि के आंगन छै? बाबूजी अपना घरे सब दिन हम नीपने छियै ना, और हमर माई यार सिखलखिन कि दाय भोरे भोरे उठ कऽ सबटा अंगना घर गोबर से नीप लिहे। अरे गोबर से ओहि आंगन घर के नीपल जाइ जे फूस के रहै छै, आँय, जे मिट्टी के रहै छै। ई टाइल्स मार्बल पर अहाँ गोबर लऽ कऽ पोतै छियै, ई तऽ सबटा खराबे न भऽ जेतै? आँय? अरे एहिमे वाइपर लऽ कऽ यहाँ के पोछा मारे पड़े है। हाय राम, ई बात तऽ हमर माय सिखेबे नहि केलकै कि टाइल्स के गोबर लऽ कऽ नहि नीपल जाइ छै। ओ बाबू, केहन जाहिल के मार के तू हमरा कपार में बथा देला। आँय बुझ, कनिको लूर बुद्धि नहीं एकरा पास में, कनिको नहीं। हाँ पापा सही बात भैया कह रहा है, केहन गवार औरत के उठा के लिए ला तो थोड़ा सा भी संस्कार नहीं एकरा पास। गे दाइ की कहै छै? आँय, ई जाइ चलो गैस चूल्हा के कहै छलै कि माटि के गिला कऽ कऽ हाँ। आ पुत्ता देबै ओहि गैस चूल्हा पर। बाप रे बाप, बुझी तऽ गैस चूल्हा पर कुत्ता जीते मट्टी के। हाँ हे भगवान, आ ओतबे नहि कहै छलै छेछारबै सबटा ओहिमे दबाल के बुझा माटि लऽ के। ई तऽ पूरा घरे के बर्बाद कऽ देतै छेछारि कऽ। है, एखन कुछ कहलक नहि यहाँ हूँ, कोइ लूट ढंग के नहीं। निकलो तऽ, जा, निकलो, जा। देखा ना, हम नहि जेबै। अरे निकलो नहीं यहाँ से, जाइ छलै। पूरा घर के बर्बाद कर देबे यहाँ, निकलो यहाँ से। ढंग को ठोके नहीं यार। खाली झुट्टा के भूमि आई है। निकल घर से बाहर। निकलो अंदर। जब तक मेवा पूरा लूर नहीं सिखाया तब तक घर में नहीं है। जा निकल बाहर। सही बात भैया कह रहा है, कोने लूर के ले जा। बाप रे बाप, घर के बर्बाद हो गया चलते। आँय, ई तऽ एकदम हर हर होर मचा देलकै ई तऽ। आँय, गोबर लऽ कऽ टाइल्स माल मार कऽ आयल छलै नीपै पोतै लए। आँय, बुझा के आबि गेलै। अहाँ सबके मुँह तकै छियै? आँय? ओ सब सही ने कहलखिन, देखा ले केना जाकऽ हम टाइल्स मार्बल के गोबर लऽ कऽ नीप देलियै। आँय, लेकिन हे एगो बात अहाँ सबके कहै छी दीदी बहिन सब, अहाँ सब कान खोलि कऽ सुनि लिअ, जब तक नैहरमे छी तब तक शादी से पहिले सारा काम धंधा सीख लिअ, जे जे मम्मी कहै हँ से हर बात मानू, कियाकि गोबरसँ। हमरा टाइल्स मार्बल के बारे में कुछ पते नहीं छलै हँ, ताहि दुआरे अपने से सब कुछ सीखू। जे कुछ नहीं आवे से मम्मी से पूछ लिअ, तब हमरा जे हाल नहीं होत अगर नहीं सीखब।